जय जय मिथिला। हमर बच्चा काल्हि प्रोग्राम केने छलै जे बालाजी मन्दिर लऽ जेबो, तऽ हमरा तऽ छलै जे भोरे चढ़तै चढ़तै तेल खैर चूड़ा। अपना सबके तऽ आइ जितिया छै, से तऽ बुझिते छियै। फेर बादमे बहिन फोन केलक जे नहि, 11 बजे छै। तऽ 11 बजे हैया तेल खैर चढ़ेलहुँ, जितबनके चूड़ा चढ़ा कऽ हैया जाइ छी बालाजी मन्दिर, अहाँ सबके देखायब। हैया देखियौ, आब दुनू तरफके रास्ता देखबै छी, ततेक नीक लागत। एतऽ जतऽ ततऽ खाली गिरनारिए देखबै, हरियरे हरियरे देखबै। ईसब थोड़े कतहु देखैके भेटै छै। हैया देखियौ, विष्णु भगवानके हैया एकटा मूर्ति छै। रास्ता दुनू देखियौ, कतेक सुन्दर लागै छै देखैमे। हम तऽ खाली देखिते रहै छी। आब हमसब मन्दिरके तरफ गाड़ी हमर जा रहल यऽ। हैया देखियौ, आब हमसब पहुँचैवला छी। हैया पहुँच गेलहुँ हँ। हमरा आरके चप्पल राखि देलियै हँ बाहरेमे। तकर बाद आब जा रहल छै। हैया मन्दिर लगमे आबि गेलहुँ हँ। आब देखियौ मन्दिरके। मन्दिर जे कहने छलहुँ से एलहुँ हँ, लेकिन भीतरमे कोनो एलाउ नहि छै। कैमरा बाहरसँ देखाबै छी। देख कऽ एतेक खुश भेलहुँ जे की कहब, बहुत प्रसन्न मोन भऽ गेल। जे पुणेमे हैब, जे पुणे कहियो आयब तऽ एतऽ जरूर आयब। ततेक सुन्दर यऽ मन्दिर, देखा रहल छी। भीतरमे तऽ नहि केओ जा सकैए। देखियौ, कतेक सुन्दर मन्दिर छै, जगह सुन्दर यऽ, बहुत पवित्र जगह यऽ। हँ, भीतरके तऽ हम नहि देखा सकलहुँ किछो, एतऽ बारन छै, लेकिन बाहरमे देखेलहुँ हँ। ततेक सुन्दर छथिन जे इच्छा नहि हैत जे एतऽसँ जाइ, ततेक नीक लागै छथिन। सभ जगह घुरलहुँ हँ, फिरलहुँ, बहुत नीक छथिन। जे केओ पुणे आबै जायब तऽ एहिठमा जरूर आयब। बार बार कहै छी, बहुत नीक लागै छै। हमरा तऽ इच्छे नहि होइए जे एतऽसँ जाइ।